खान से तोर इंतजार करै छी। कतऽ गेल छलियै? नहि कतौ गेल छलियै मालिक, खेत गेल छी, खेत में तनिका काम रहि गेल छलै करल। अच्छा नहि कोनो बात, बैठ। कहू ने मालिक, की भेल? कि बिजली, तोरा से हमरा बहुते जरूरी बात करऽ के, ओहि दुआरे तोहर हम इंतजार बड़ी खान से करै छी। मालिक, आब एहन कोन जरूरी बात है? आब तऽ हम बम बम से दूरो भऽ गेलियै। ओकर बात नहीं बिजली, तोहर लाइफ के बात हो, तोहर जिंदगी के बात हो। उ तऽ दूर भऽ गेली तोरा जिंदगी से तऽ बहुते बढ़िया बात है। कहू ने मालिक, कोन बात है? कहबै तब ने हमहूँ बुझबै। देखी बिजली, बात ई है कि तुहू जर जवान भऽ गेली, तोरा घर में कोई नहीं हो तोरा धरा वाला, बुझलिए? आब हम कहलिए कि तुहू शादी विवाह जे कऽ लेते तऽ ठीक रहे। मालिक, हमरा बियाह शादीसँ सख्त नफरत भऽ गेलै। हम अभी विवाह शादी करऽ नहि चाहै छी। अकेले जिंदगी जियैमे हमरा अच्छा लगे है, अकेले रहऽ चाहै छी मालिक हम। देखी बिजली, आइ नहि काल्हि तऽ तोरा शादी करहे पड़तौ, आ तू ई नहि सोचे कि और आन बिरान है। हम तोरा अपन बहिन समझिके बढ़िया घर दुआरमे शादी करा देब, बुझलिए? कि पूरा जिंदगी खुश रहबै। मालिक, हम खुशी केना रह सकबै? नहि हमरा बाप है, नहि मातारि है, नहि जगह जमीन है, किछो नहि है, तऽ हमरासँ विवाह के करतै? हम एगो गरीब घरके लड़की छी ने। देखी बिजली, दान दहेजके लागि तू चिंता नहीं कर, हम छी ने, ये जे लगती से हम देबे, बुझले? खाली तो शादी करे के लागि तैयार रह। ठीक है मालिक, जब अहाँ हमरा बारेमे सोचै छियै तऽ ओ बात सहिए सोचैत होबै अहाँ ने, हमरा लागि भलाइए सोचैत होबै। तऽ की तोरा बारेमे हम कहियो खराब सोचबै? से बात नहीं मालिक। आ कहली मालिक, लड़का है कतऽ के? अहाँ लड़का देखने सुनने छी की? हाँ, हम लड़का देखने छी, बहुते धनिक मनिक है, देखो सुनो में बहुते सुंदर है, लेकिन एके गो समस्या है। समस्या? कोन एहन समस्या है मालिक? देखिए, समस्या ई है कि ओकरा बियाह भऽ गेल है, लेकिन ओकरा धिया पुता नहीं भऽ रहल है। यदि तू ओकरा घर में शादी कऽ लेबी ने, कि रानी बन के रहबी तू। मालिक, अहाँ हमरा लागि लड़का खोजबो केलिए तऽ बियाहल खोजलियै। देखी, एहिमे बियाहल लड़का के कोन बात है? तू जै लए खुश रहबी से काम ने हम करबे गए। नहीं, एगो बात कह तऽ बिजली, दोसर ठाम जे शादी करबी तखनी तोरा तऽ थाहे हो जमाना कते महगाई है, फेर दान दहेज एते पैसा सब कतऽ से लेबही? हम ई चाहै छियै कि तू कतौ रहबी ने तऽ बढ़िया घर बर में हम शादी कऽ देबो। आ रहि गेलै बात तोरा सौतीन के, तऽ उ तऽ आइ है काल्हि नहि, आ सब दिन के लागी तऽ महारानी बनि के तू ही रहबी ने घर में, तऽ कथी करबी? ठीक है मालिक, यदि अहाँ एहि रिश्तासँ खुश छियै तऽ हमहूँ बियाह करै लए तैयार छी। हाँ बिजली, तोरा पर हमरा पूरा विश्वास छलै, आस छलै कि तू हमर बात कहियो ने काटबी। अहाँके बात केना काटब मालिक? हर दुख सुखमे तऽ अहीं हमर साथ देलियै ने, थोड़ी ने दोसर कोइ हमरा साथ देलकै। तऽ अहाँके बात हम नहि मानबै तऽ केकर बात मानबै मालिक? अहाँके जे मोन होइए से करू मालिक, हम तैयार छी सब किछुमे। हेतै बिजली, तू एहिके लागि टेंशन नहि कर, अगाड़ीके बात हम मिलाबै छियै, बुझलियै? तू आरामसँ रही। ठीके है, भगवान कथू सोचै है केकरो लागि तऽ अच्छे सोचै है। ओहिनो तऽ बियाह कऽ के दोसरके घरमे जेबै तऽ धीरे धीरे बम बमके याद भुला देबै हम। आब नहि भेलै, सारे एक तीर दू निशाना, साँपो मरि गेलै, लाठियो नहि टूटलै। आब हमरा दिमागके प्रेशर कम भेल। पोठिया जरे एकरा शादी करा के सेट कऽ दिअ पड़तै। ओकरा भुलैले में तोरा लेल फायदा। भुला दे, तोरा भुला देबो, तोरे मार दे सर, मार दे सर, मार दे सर, भुला दे, तोरा भुला दे, इसका मार दे सर। तो सर, हम तोरा कथी कहली से हमरा मारी छे? सर, तू कहे वाला हमरा के बिजली के हम भुला दे? बिजली के कभी ना भुला सकै छी। अगर बिजली हमरा न मिले तो पूरा दुनिया के आग लगा देबे सर। जिन्ना न छोड़ू साला तोरो ना पूरा दुनिया के। कल के सुन उठ न बा, भेंट कैलिए तो बिजली से से कहना तो भूले के बाद कला कह रे साला। दे भाई, भेंट तो कैलू, ओकरा कतबो मनावे के कोशिश कैलू लेकिन न मानियो, मानबे न करियो कैलू। न मानल को केहन बेईमान हो गेली बिजली। हम तो कहियो न रहली सोचले कि हमरा छोड़ के चल। हम कहते रहली कि पिताइल है, एक दो दिन में अपने ठीक हो जाते, फिर हमरा से हंसते बोलते। लेकिन दिनो दिन और ज्यादा समस्या भेल जाइ छै भाई। फोनो न करै छै एको बेर, न बातचीत कतहु न। अभी तोरा कहियो न फोन कर दू भाई, तू तोरा दिल से निकालि देले हो की, ताहि दुआरे कहै छु तू ओकर चक्कर छोड़। तू सब दोस्त के नाम पर कलंक छै रे, एहन समस्या में तू मिला सकै छै हमरा ओकरा से। भाग सर भाग। सुन पगली गे पागल कहैया जमाना, लगैया कि मार जैती नहीं तो जहर खैती, लोगवा के सुनी सुनी ताना, सुन पगली गे केला छोड़ के चल गेलै हमरा। सुन गे गे नानी कर गे गे बिजली गे गे सुन ना जते पीटा को तू पीट ले, लेकिन एक बार हमर बात सुन ले। जिंदा भूत बन के हमर पाछा उतर गेलै, हम थकान दबाई तो हम कह देलियो। ले तो जते पीटा को नहीं त हमरा पीट, लेकिन हमर बात तू एक बार सुन ले बिजली। एकोरी बात जे बाजे को से बाज ना कैला झूठे के हमरा दावा करे छै, आय चौरी में खेहार में पूरे छै हमरा। आय कुल कनी शांत भ के सोच कि हम कुछो नहीं कहै छियौ, तू हमर बात मान ना, हमरा से तू शादी कर ना। तोरा एक बेर कह देलो छौ ना, हम तोरा जोरे शादी नहीं करबो त नहीं करबो, बुझली? समझ में काहे ना आवे हो रे? गे बिजली तोरा हमरा में कथी खराबी नजर आबे हो से तू हमरा मना करै छी गे, तू हमरा से त नफरत करै छी गे। रे एनर्जी तोरा में किछो खराबी नहीं हो, लेकिन हम तोरा से बियाह नहीं कर सकै छी, तोरा से प्यार नहीं कर सकै छी, हजार बार जी कहियो तोरा। ठीक है तू हमरा से शादी नहीं कर, लेकिन हमरा प्यार के एक्सेप्ट कर ले, हम तो यह सहारे जिंदगी जी लेबी, बुझली बिजली? तोरा से हम बहुते प्यार करै छी। देखी एनर्जी हम तोहर प्यारो एक्सेप्ट नहीं कर सकै छियो, हमर दोसर जगह शादी फिक्स भ गेल है। आइ गे शादी फिक्स भ गेल, कतऽ तू शादी फिक्स कर लेली तरे तरे गे? ओहि टोल में नहीं हो पठिया, ओकरे जरे हमर रिश्ता फिक्स भ गेल है। आगे बनगेठवा के? हाँ बनगेठवा के तो दोसर बियाह छले भ गेल गे। हमरा पता है ओकर शादी भ चुकल है, लेकिन हम कथी करू, हमहूँ कतौ न कतौ मजबूर छी एनर्जी। आइ गे एहन कोन मजबूरी हो कि तू अपन जिंदगी खुद तबाह कर रहल छी? आँय बिजली हमर बात मान, अभी तो ई शादी तू नहीं कर, तोरा लागी सही रह तू नहीं करबही त। नहीं आब उ नहीं भ सके, हम केकरो बात जमान दऽ देने छी, हम केना बात जमान से मुकरि जाउ? आब जे हमर किस्मत में लिखल रहतै ने एनर्जी उहे होतै, कोई नहीं काटि सके हमर किस्मत के लिखला। तू किस्मत के दोष नहीं दही, आदमी के कुछ किस्मतो करे कुछ कर्तव्यो करऽ पड़े, बुझलिए? ताहि दुआरे हमर बात तू मान, एहि घर में शादी नहीं कर। अभी तो तू हमरा जेना चल न गे, तोरा जिंदगी भरि के हम भार उठेबो, तोरा हम तरहत्थी पर कछु नहीं रखबो, बात मान तू बिजली हमर। ई नहीं भ सके है एनर्जी, हमरा लागी सबटा रास्ता बंद भ गेलै, बुझली? तू जे बात कहली उ तोहर बात के समझलियो, लेकिन हम तोरा गाड़ी हाथ जोड़ै छी एनर्जी, हमरा चक्कर में तू अपन जिंदगी बर्बाद नहीं कर, अच्छा लड़की खोज के तू अपन शादी विवाह कर ले, हमरा जे होय के होतै हमरा जिंदगी में से हेबे करतै। इतने आसानी से बिजली तू कहि देली कि दोसर शादी कर ले गे पागल, तू नहीं बुझै छी कि हम तोरा से कते प्यार करै छियै? तू यदि हमरा किस्मत में नहीं भेलही ने दोसर और कोई नहीं भऽ सकै है, याद में हम ओहने जिंदगी काटि लेबै, लेकिन तोहर जगह नहीं ककरो और हम नहीं दऽ सकै छी, ताहि दुआरे हम कुमारे रहबै सब दिन। कैले झूठे के जिद करै छी एनर्जी तू से कहता? नहीं हम एकेटा बात कहै छी, तू जतऽ शादी करबे कर बिजली, तू जिंदगी में खुश ले रह, आइ के बाद तोरा हम नहीं रोकबो नहीं टोकबो, लेकिन अच्छा से रह। एनर्जी तो कते पागल है, हमरा लागे कल वो अपन जिंदगी बर्बाद करते, अथी करू हमरा कुछो समझ में नहीं आवे, बीच मझधार में हम फंसि गेल छी। पोठिया पोठिया से रो पोठिया रो नहीं छै घर में रो। भैया तू चाह ओते कहाँ से हल्ला करै छियौ, नहीं सुनै छलियै? ना आवाज जाइ छलै। हम कहै छी के गेट पर चलि एलै? तोरा से एकटा बात करैया, कनी बैठ। बैठा नहीं नहीं कोनो बात, हम बैठै छी। हम कहली बुझाइ छिटिए में बैठबो। छिटिए में केना बैठले रे? भैया कथी भेल? कैला बोलबी छलह? ओहि दिना जे लड़की वाला बात नहीं कहने छलियौ? हां। कनियो त कहने छलो तू लड़की भजिया गेली, बुझलियै? उहे बात कहै ला एलियौ ग। भ गेलै लड़की भैया, कतऽ के लड़की है, कोन गाम के? ये अपना पुरबरिया टोल पर के नहीं है, जकर my बाप मरि गेल है, कोई नहीं है। हम नहीं चिन्है छी। नहीं ओकर नाम है बिजली, सिहा लड़की है। आयो भैया लड़की देख सुनल में केहन है, व्यवहार के केहन है उ लड़की? तो व्यवहार के तो बाते नहीं कर, व्यवहार में तो वो एक नंबर है, बुझलिए। आ रही गेलो देख सुन के बात नहीं तो कन्या से सुंदर है। सुंदर के बात नहीं है भाईजी, बुझलिए। एहि घर के वंश देवाली भऽ गेलै, उएह से हमरा मतलब है। बात सब छोड़ा कन्या, बात के बात है। हाँ लेकिन एगो बात, 500 रुपया दान दहेज नहीं देता आ मंदिर में शादी करऽ पड़ता। हाँ तो मंजूर हो तऽ कह, आ नहीं मंजूर हो सेहो बात कहि दे। हाँ भैया हमरा मंजूर है, बुझलिए। हमरा एको रुपया नहीं चाहिए ओकर। देखियो कृति, अभी तो अहाँ लग टाइम हब, ई बारे में सोच लो, फेर बाद में कुछ होय तो हमरा नहीं कहब अहाँ। अहाँ चुपे रहू, अहाँ नहीं बजू। हम हजार बारी सोचि लेलियै, एकेटा बात सोचू सोचू, कथी सोचू ये? सोचि कऽ ने कहलियै अहाँके शादी करब हम। देखा कन्या, तो सब हल्ला नहीं करब, बुझला। आ जे अगाड़ी के बात है से हम करबा, आ तोरा हम जतऽ कहबऽ ने आबेला ततऽ चलि आयब, फोन पर हम बता देबै ई बात। ठीक है भाईजी, जाउ ने तऽ। तो मंदिरे में शादी होते तो हम कहि देबो ओहि मंदिर के नाम, तो पटिया के लगे चलि आबे। चलू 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 चलू। आइ हम बहुते खुश छी यौ, कथी कहै छी हमरा। खुश कैला नहीं रहबा, चलू। अहाँके तऽ पानि गिर पड़ल।